कोढ़ीबा फोन कैली कखन अभी तक नहीं आयल पीतल हरा के दादी कते देर वेट कर मैं आ गया। जाओ वहाँ से हम बात नहीं करब। कते देर से वेट करैली हमरा। अरे सॉरी, लेट भ गेलिया। सुन ना, देखियो हमर माय के ना खराब आदमी, तू दान दहेज के लोभ में बेसी पड़ जाए है कि हमरा कुछो नहीं, हमरा सिर्फ अहाँ चाहिए। चलो दुनू आदमी शादी कर लै छी। हाँ आयो काल्हि भेटली आ आइ शादी। अहाँ नहीं बुझ हमर माय के, बुझलिए? हमर दोसर शादी करा देते, हम रुक नहीं चाहे छी। चलू चट मंगनी पट बियाह। हाँ रे कोढ़ीबा, हम चिन्है छियौ तोहर मतारि केहन हो से, केहन हरामी हो, केहन लालची हो से। ये जल्दी कहू न, कते सोचै छी? ये लोग कथी कहत, हमरा डर होइ है। लोग से की मतलब अहाँके? रे हम अहाँके चाहै छी, हम अहाँके रानी बना के राखब। सच्चा? हाँ। हमरा साथ देबै ना? 100 टाका। अहाँके माय बजबो करतै तऽ अहाँ हमरे साथ रे रहब। अहाँके लागी हम पूरा दुनिया से लड़ लेबै। क्रिया खाओ। अहाँके शपथ। अहाँ अपन क्रिया खाओ। हमर शपथ। अच्छा ठीक। चलू अभी तऽ शादी कर लै छी। सुनू ना, अहाँ सब सामान साड़ी ताड़ी हमर हमर कीन के मंदिर पहुँचू, हम डायरेक्ट ओतऽ। मंदिर? ठीक है, मंदिर पुगी, फटाक से पुगू। हे न दुल्हन बन के आब, मजा आते। मजा तऽ आबे तोरे चार होबा भाई। ले तोहर इनाम। ओकरा बेसी चोट नहीं न लगली है? चोट तऽ लागलो लेकिन देह में नहीं, दिल में लागलो, बुझली? हमर काम बन गेलो। ले जाइ छी बियाह करे ला। ये काकी है, ये काकी, गे माय, गे माय, ये केना कहू, ये यहाँ सुनबै तऽ फेंटे भऽ जाबियै। जब जब तब ना बुझबै। गे माय गे, हम सोचने नहीं छलियै हन। ये यहाँ के बेटा नहीं है अथी बा? हाँ हाँ हाँ। से मंदिर में शादी कऽ लेलक। है केहन बात बजै छी अहाँ? गे माय, हमरा दिल धड़कऽ लागल। गदिया गे कते के सपना छलै कि अहाँ ककरो दोसर के देखने होबै? नहीं, हम अठीबे के देखलियै वो लड़की संगे शादी करैत। कह दैया गे, ये मर है, देख देखला कनिया, एहन मजाक नहीं होई। गे काकी माय गे, मजाक नहीं करै छी। आज मेरी यार की शादी है, आज भोज खिबो पड़तौ आप। सारा धुआ कहे के हमरा ये अपने कपार जरल है, माथ में ना टेंशन भ गेल है, सते बियाह केलकै या कऽ देलको बियाह। देख ले बौआ, मजाक नहीं कर। ये हम मजाक नहीं करै छी, हम अपना आँखि से देख के एलियै, बुझलियै? कह दैया गए, 20 लाख 15 लाख पर सपना छल, एकरा कोन मती घेरल के गए गला बियाह कऽ लेलकै, एको बाज नहीं कहलक हमरा। एको बेर कहलको नहीं बजलै या गई। आब की करू गए? झूठ तऽ नहीं बजै छियै? गे ठीके कहै छियौ, आब अबै हो के जाइ छियौ और याद कलावा खूब नचती है ओकरा सब हाँ जरे। चलू चलू गोलगप्पा। गई तो या गई सोचने छलियै ई छौड़ा के बियाह ने पूरा कौआ के डिलडल सब भोज कर, ई देत वो देत, हाथी देत घोड़ा देत, ले बाप के मूड़ी कुछो नहीं देलको। आ ककरा से बियाह केलको ककरा से नहीं, हमरा तऽ हट हट भऽ जायत। कते के शांत भऽ कऽ बैठा दे, शांत कर कलकतिया वाली। आब की करबी, बेटा उड़ि गेलो हाथ से, की करू? कह दैया होतै होतै, आब केना रहबी, केना रहबै? छोड़ा कऽ बियाह कऽ लेलकै। चलू कनिया, ये अथी बा, ये केना चुपे चुपे बियाह कऽ लेलियै, केकरो जानहु नहीं तू दे। बात छोड़ू ना, हमर रानी अहाँ के पसंद आयल कि नहीं? बड़ा सुंदर हब मगर। हमरा सबके भोज कहिया खिएबह तऽ? ए भोज हम खियाबो, टेंशन करल नहीं छे। हमर या। माय नहीं देत तैसे की। चल ना पहिले घरे, काकी के दांती पर दांती लगे हके। हैं दादी लगी है? हाँ। अखन तऽ दाँतिए लगै है, कनिका देर के बाद तऽ यमराज के दर्शन होतै। रे टेंशन नहीं ले रे, दांती के दवाई लगे जाय छियै, ई चांद के टुकड़ा के देख दी ना फट दवा ठीक भ जेतै। चलू। हाँ बात बात अहाँ कहले ठीके कि मगर भौजी बड़ सुंदर अरे बिया। वाह, हाँ। ए पसंद से केलिए कि 15 लाख रुपया मिल गया, हमरा कर्जा में छुरा लगा देला। हमर बेटा के निकम्मा भऽ गेलै, 15 लाख रुपया कहै छलै देबै। काकी कहिया घर चलि एलौ, परेशान कर ले। 15 लाख रुपया बेटा रे, बेटा अरे बेटा कोन को करम कैले रे, 15 लाख रुपया बुरा देले रे। रे बौआ रे बौआ रे, 15 लाख रुपया के हम कथी करबै? नहीं ये 15 लाख छोड़, देखी करोड़ों के पुतोह लग गेलू। करही बा कही के करोड़ देखी ना पहले। एगो बात है, 15 लाख रुपया में छाती मुका बजर कैली, कनिया बड़ सुंदर कनिया। ये हीरोइन तक। काकी कथी गुड़ चाउर फाकै छी तऽ पुतहु आयल ग, चुमैयो उमैयो लजियो घर में। नहीं आशीर्वाद दे बेटा को पुतोह। आइ जब 15 लाख रुपया रहते तऽ दुल्हन के केहन केहन गहना दितियै, सोना दितियै, चानी दितियै। तू 15 लाख बिसरि जो ना। सुनू ना, कहली एक डोल कनि पानी मंगा दिअ ना। एक डोल पानी? हाँ। पीबह कि नहैबह? नहि, अहाँ मंगाउ ने, हमरा सबके एकटा विधि होइ है की। कनिया हे, कल पर से एक डोला पानी आनि दहत। हाँ, होत। ए, उ केला जेतै? गोलगप्पा दौड़ ने रे। हम ही लाबि दै छियै। अभी कहल को भने को। एगो बात है कनिया, पैसा के सपना छलियै देखैत, लेकिन एते सुंदर रूप देख के बड़ खुशी भेलियै। माँ, ये चिंता केला करै छियै? अखन तऽ खुशिये भेली, अटैक आबऽ के तऽ बाकिए है। हैं? कथी कहला? खुशी के अटैक। ये खुशी के अटैक। हाँ। कोई दीते हमरा या- हम। वाह, एक चलि। लू, कोन विध कोन हो जाए? विध होइए? करू। तनिका डाली हारी सब ओरिया दीते। नहीं नहीं, ओहिके जरूरत नहीं है। कनिया, मुँह कैला धोबे रा? My, fresh होई है, गर्दा माटी लागल होती ने, पेटले लिया। गई दैया, अगर कनिया ओते रगड़ रगड़ कैला मुँह धोबे रा? कहल कोन कोनो विध होतै। एहन मुँह धोनिया विध नहि देखने छलियै या। हाँ ये काकी। हाँ। भऽ गेल? हाँ, भऽ गेल। कनिका पूजा के सामान सब ओरिया लेती ना तऽ ठीक रहितै। क्या माय बेटा रे, रे कतऽ से कोरिबा चुड़ैल के उठा कऽ अनले रे? केहन लागल आय? हे, अहाँ व्हाइट ब्यूटी से ब्लैक ब्यूटी केना भऽ गेलियै? अरे, सब मेकअप के कमाल है पति परमेश्वर। के my, my गे। अरे, हम कहने छली ना कनी देर में यमराज से भेंट हेतै, सेहे भेंट भेलै। My गे my, उठने गे my, रे कुल के पानी लाने रे। My गे। काकी? के my, my गे। भेलियै? My, सुन, कथी भेलियै? ओकरा देख के रागिर पर के लगे बाप ए, my. गे माय गे। हेलो, हाँ अंशा, मामा के लगे आता आता तमाशा देखला। हाँ, जल्दी ले। My गे, उठने के my, रे गोलगप्पा पानी दे ना, दो ही जल्दी। नीक से दियौ। काकी। उठने गे। गे, उठना। ये कथी भेलियै? कोना मना गिरै छै फटफट। कत भेल बेनु? ये उठू ने काकी। हाथों तर के गिया, लाथों तर के गिया, 15 लाख रुपया कर लुटिया कथिया कही दे, नजर के सामने से दूर करना। कथी भेलै? कथी भेलै? मामा, गोर लागे छी। शादी कर लेलियो। यहाँ घर, यहाँ साउस, यहाँ पति। कौन पति? क्या पति? हम केकरो पति नहीं छी। ए! उठ काकी गे। पति, हमर पति गवाही हो, बुझली हे? ए बुढ़ी, आए हमर अंडर में नहीं चलले ना तो अभी केस कर देबो हम। धोखेबाज औरत। ए, कथी के धोखेबाज? काला रंग से नफरत हो ना? अब ये है काला रंग के जिंदगी भर देखो पड़ता आ ये है काला रंग से प्यार करो, बुझली हे? बेटा रे बेटा, हमरा नजर से दूर कर एकरा, कतऽ से दूर। ए, कथी नजर से दूर करते? हमर भगनी एहि घर में रहते। अगर जे हमरा भगनी के कोनो दुख तकलीफ देलियै ना तऽ ठीक बात नहीं है। एक गोर लगै छी। अहाँ के भगिने? हाँ, हमर भगनी है। हमर मामा है, मामा। हाँ। My गे। ए, खुश छियो भगनी? तोहर बेइज्जती के बदला हम लऽ के छोड़ली। अहाँ ओकर भगिनी छी? हाँ हाँ, हम भगिनी छी, हमर मामा है। जना हमर मामा के तू दूर पर जाके बेइज्जती कैली ना, आब तोरा सबके जिंदगी भर ओइ के शर्मिंदगी उठाबऽ पड़तो, बुझली हे? My, एना केकरो बेइज्जती नहीं करक चाही। तू बेइज्जती कऽ के एलियै, ताहिके फल भेटलो। रे बेटा, बुझि गेलियै, केकरो दूसऽ के ने चाही। जकरे देख कऽ लागल जर, उएह भेल बियहुआ बर। ये काकी, केना हमरा यहाँ करकिया करकिया कहै छलियै या? आब देखियौ, आब अहाँके पुतहु हवा ने, आब भरि दिन आरती उतारब, भरि राति। कारी आदमी देखने कहाँ उल्टी होय है, बाप रे। कनिया, तो तऽ गाँव के अच्छा कमती में इज्जत कर, जा जा। कथी इज्जत करते? ककरा अहाँ छोड़ने से जे अहाँ से इज्जत करते? सुनू ने, 10-5 लाख रुपया लऽ के नहीं छोड़ि सकै छी हमरा। ए, पुलिस में जाके हो जिंदगी भर तोरा जेल में राखो, जिंदगी भर। हमरा बेटा के छोड़ू आ चलू के पार्लर ने फेशियल उसियल करा के 2 साल में ठीक गोर भऽ जाए। अहाँ के पुतहु छी, अहाँ जेना राखबै हम रहबै। खाली हमरा दुख भेलै, हमर मामा, हमर बहिन कोई एते, सबके इज्जत होबक चाही। मामा हमरा, हाँ, समझी समझी नी। प्रणाम। हाँ। आब कहू, केकर औकात ऊपर भेलै, केकर औकात नीचा भेलै? हम पापी छलियै, ताहि दुआरे अहाँके कहलियै जे हमरा बेटा के गला ने हँसुआ लागि गेल। बुझ। रे बेटा रे, ओकरे से कहली ते बियाह, देखी कते चिकन लोग। ओहि दिन तो नहीं निमन लगलो। ए, बेसी गप्पी नहीं बनू आ चलू, परिछन करू, विध व्यवहार करू। की मामा? हाँ। रह मामा तू अतै। हमरा हमरा बड़े डर मेहमान होइया। नवाजी खा के जाइए चल चल